राजर्षि जनक विश्वविद्यालय के नवनियुक्त उपकुलपति प्राध्यापक डाक्टर श्याम नारायण लाभ पदभार ग्रहण कयलनि अछि। प्राध्यापक डाक्टर लाभ सोम दिन जनकपुर धाम स्थित विश्वविद्यालय के केंद्रीय कार्यालय में पदभार ग्रहण कयलनि अछि। लाभ के निवर्तमान उपकुलपति प्राध्यापक डाक्टर विद्यासागर वर्मा, निमित्त रजिस्ट्रार प्राध्यापक डाक्टर बलराम झा लगायत पदाधिकारी, प्राध्यापक, शिक्षक तथा कर्मचारी सब स्वागत कयने छल। पदभार ग्रहण के क्रम में उपकुलपति लाभ विश्वविद्यालय परिवार में कोनो किसिमक भेदभाव नहि राखबाक प्रतिबद्धता जनौलनि। ओ शिशु अवस्था में रहल ई विश्वविद्यालय के राष्ट्रीय स्तर में पहिचान स्थापित करबाक उद्देश्य लऽ कऽ काज करबाक सेहो बतौलनि। विश्वविद्यालय के विकास आ गुणस्तरीय शिक्षा के लेल शिक्षक, कर्मचारी तथा विद्यार्थी के सहयोग करऽ समेत ओ आग्रह कयलनि। सभक सहयोग आ सहकार्य भेला पर मात्र ई विश्वविद्यालय राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय क्षेत्र में पहिचान स्थापित करऽ सकबाक हुनक कथन छल। एहि विश्वविद्यालयके हम सब गोटा मिलकऽ राष्ट्रीय स्तरके विश्वविद्यालय, देशमे पहचान होअवला विश्वविद्यालय नहि बनायब तऽ हमरा सबके जीवन सार्थक नहि अइ। तऽ ताहि दुआरे एहिमे की बुझऽके छै, एकेटा मूल मंत्र, किया तऽ बहुते हम नहि बाजब, बस एक शब्द बाजब आ ओ अन्तिम शब्द की अइ जे पूरे देश भरिमे यदि कृषि पढ़ऽके अइ तऽ अहाँ रामपुर चलि जाइ छी, अहाँ टी यू मे नहि जाइ छी। अहाँ कोनो एहिठाम 8 गो 10 गो विश्वविद्यालय छै, लेकिन अहाँके कृषि पढ़ऽके अइ तऽ दौड़ कऽ अहाँ रामपुर चलि जाइ छी। एहन कोनो विषय लाउ सबगोटा मिलकऽ जे देशके हिमालयके एवरेस्ट लङ्गके जनता जे छै से दौड़ कऽ जनकपुर आबै ओहि विषयके पढ़ऽके लेल, आ ओ जनकपुरके नाक होइ आ लोक ओहिसँ जनकपुरके चिन्है होइन। यो पढ़नको लागि जनकपुर नहि जानुपर्छ, त्यहीँ बस्नुपर्छ। तऽ एहिठाम की भऽ जेतै, खाली हमसब मधेसी नहि रहब, पूरे देशके डाइवर्सिटी एहिठाम एतै जे हमरा सबके जरूरत अइ। DEI कहै छी अंग्रेजीमे, डाइवर्सिटी इक्विटी इंक्लूजन, जे अन्तर्राष्ट्रीय भाषा छै। ओहिमे की होइ छै जे खाली कास्टे कास्ट बैस जेतै, खाली बाभने बाभन बैस जेतै, खाली यादवे यादव बैस जेतै, खाली साहे साहब, ओहिसँ नहि होइ छै। 36 जातिके फुलवारी छै, पृथ्वीनारायणके राष्ट्र छै। तऽ एहिमे जे छै से देश भरिके सब जनता जानकी मन्दिरके आगूमे ठाढ़ भऽ कऽ आ जानकी जीके प्रणाम करथिन, आरती करथिन, तऽ ओकर जे सुन्दरता हेतै से खाली टोल मोहल्लाके 4 गोटा आबि कऽ ठाढ़ भऽ कऽ जे ओहिठाम गप मारै छी ओहिसँ 10 गुना 100 गुना बढ़िआँ ओ सुन्दरता हेतै। पदभार ग्रहण कार्यक्रम में निवर्तमान उपकुलपति वर्मा आ निमित्त रजिस्ट्रार झा सब शिक्षक तथा कर्मचारी के अपन अपन जिम्मेवारी ईमानदारी के साथ पूरा करऽ आग्रह कयलनि। हमरा देखबामे विश्वविद्यालय बढ़िआँ हेतै, नीक हेतै। आवश्यक छै जे सब गोटे परिणाममुखी भऽ कऽ काज करी। अपना जे दायित्व देल गेल अइ, जहिया एहि ऑर्गेनाइजेशनमे ज्वाइन करै छी आ जाहि पदपर ज्वाइन करै छी, हरेक पदके की करऽके छै से तय छै। ओहिके बुझि कऽ ओकरा टाइमली एक्जिक्यूट करब से हमर हमर भी अनुरोध अइ, आओर ओ कयलासँ लक्ष्य पर पहुँचब से निश्चित रहै छै। कर्तव्य अगर हमर पूरा भेल तऽ परिणाम बढ़िआँ होबे करतै, कर्तव्य बढ़िआँसँ होबऽ चाही। आओर हुनकर वक्तव्यमे जे सब परिवार समेट कऽ चलब, सब परिवार मिलकऽ ई राजर्षि जनक विश्वविद्यालयके राष्ट्रीय स्तर नहि बल्कि अंतर्राष्ट्रीय स्तर तकमे केना एकर नाम हैत, एतेक हम प्रयास करब कहि कऽ हुनकर जे वचन आयल, हुनकर जे कथन भेल, एहिसँ बहुत खुशी भेलहुँ। आशा करै छी जे ई विश्वविद्यालय गति लेत। अपन लोक, अपन ठाँव, अपन विश्वविद्यालय हमरे सबके बनाबऽके जिम्मेवारी अइ, हमही सब बनायब। एकेडमिक सेक्टरके बात तऽ वी सर स्वयं कहलथि, ओ ओहिके लेल अपने बहुत आगूसँ सोचने छथि, आयल छथि, बहुत अनुभव छनि। हुनका अनुभवके हमरा सबके प्लानिंगके, हुनकर प्लानिंगके हमरा सबके एक्सिक्यूट करऽके, हमरा सबके लागू करऽके, आ हम सब आदमी मिलकऽ एकरा व्यवस्थापन करब। आब दोसर पक्ष एज ए रजिस्ट्रारके रूपमे हम कहि रहल छी, हम सब आदमीसँ ई अपेक्षा करब जे एखन तक ई ट्रांजिशन पीरियड छलै, के छथि नहि छथि, दैनिक कार्यक्रम संचालन एम्हर उम्हर बहुत तरहक बात छलै, आब ओ पीरियड खत्म भेल। हम स्पष्ट अनुरोध करऽ चाहब, सब आदमी अपन अपन दायित्व अपन समयसँ आबि कऽ अपन समय पर आउ, अपन समय पर देल कामके पूर्णता दियौ आ सब आदमी मिलकर सहयोग करू। उपकुलपति लाभ के कार्यालय प्रवेशक क्रम में 5 बटुक स्वस्ति वाचन समेत कयने छल। पदभार ग्रहण कार्यक्रम में परीक्षा नियंत्रक प्राध्यापक डॉक्टर श्याम किशोर महतो, व्यवस्थापन संकाय के डीन सह प्राध्यापक डॉक्टर सरोज कुमार ठाकुर, मानविकी तथा कानून संकाय के सहायक डीन डॉक्टर समीप घिमरे, सहायक परीक्षा नियंत्रक दिलीप यादव, उदयकांत झा, स्वास्थ्य विज्ञान संकाय के निर्देशक डॉक्टर वीरेंद्र कुमार झा, विश्वविद्यालय कैंपस के कैंपस प्रमुख डॉक्टर संतोष कर्ण, विश्वविद्यालय के उप प्रशासक संतोष आर्या लगायत प्राध्यापक, शिक्षक तथा कर्मचारी सब सहभागी भेल छल। जनकपुर धाम वडा नंबर 10 देवी चौक निवासी उपकुलपति लाभ जीवन विज्ञान के एक प्रतिष्ठित वैज्ञानिक अनुसंधानकर्ता तथा शिक्षाविद रहल अछि। त्रिभुवन विश्वविद्यालय के अस्कल कैंपस में लंबा समय प्राध्यापक भ क शिक्षा क्षेत्र में योगदान देने लाभ जूलॉजी अर्थात प्राणी शास्त्र अंतर्गत एक्वाकल्चर न्यूट्रिशन में विद्या वारिधि कयने अछि। प्रधानमंत्री एवं राजर्षि विश्वविद्यालय के कुलपति बालेंद्र शाह राजर्षि विश्वविद्यालय ऐन 2074 के दफा 24 के उपदफा 3 बमोजिम गठित समिति के सिफारिश अनुसार प्राध्यापक डॉक्टर लाभ के उपकुलपति में अखाड़ 19 गते नियुक्त केने छलथि।